अखिल भारतीय मिथिला राज्य संघर्ष समिति के प्रतिनिधि मंडल समिति के अंतर्राष्ट्रीय संयोजक प्रोफेसर अमरेंद्र कुमार झा और अखिल बिहारी मंच के राष्ट्रीय अध्यक्ष कौशल पाठक के नेतृत्व में बृहस्पति दिन केंद्रीय सड़क परिवहन एवं राजमार्ग मंत्री नितिन गडकरी के पृथक मिथिला राज्य मांग सहित 35 अन्य मांग के लऽ कऽ एकटा ज्ञापन सौंपल गेल। शीतकालीन सदन सत्र के बीच ई मुलाकात गडकरी जी के आवास 02 मोतीलाल नेहरू मार्ग, दिल्ली में भेल। प्रतिनिधि मंडल सदस्य पंडित संजीव योगी नितिन गडकरी के माथ पर हाथ राखि आशीर्वाद देलथि। प्रतिनिधि मंडल मिथिला पेंटिंग सँ बनल पाग आ शॉल सँ हुनकर स्वागत केलक। केंद्रीय मंत्रिमंडल के नवरत्न में एकटा गडकरी जी पृथक मिथिला राज्य के समर्थन करैत बतेलथि जे मां जानकी भूमि मिथिला बहुत दिन तक उपेक्षित नहि रहत और अन्य सब मांग पर गंभीरता पूर्वक विचार करे के आश्वासन दिलथि। अखिल भारतीय मिथिला राज्य संघ समिति के राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर बैद्यनाथ चौधरी बैजू संपूर्ण प्रतिनिधि मंडल के बधाई दिलथि और कहलथि जे मिथिला के आर्थिक, सांस्कृतिक, राजनीतिक, सामाजिक और भाषाई आजादी के लेल मिथिला राज्य ही एकटा मात्र विकल्प अछि। अखिल भारतीय मिथिला राज्य संघ समिति के राष्ट्रीय प्रवक्ता और मीडिया प्रभारी इंजीनियर शिशिर कुमार झा कहलथि, बीजेपी के राष्ट्रीय अध्यक्ष रहे सेहो गडकरी जी संघर्ष समिति की प्रतिनिधि मंडल के पृथक मिथिला राज्य मांग के समर्थन केने छलाह। इंजीनियर शिशिर कुमार झा मिथिला विकास और मैथिल के स्वाभिमान पहचान के लेल मिथिला राज्य निर्माण आइ के समय में बहुत जरूरत बतेलथि। प्रतिनिधि मंडल के उपरोक्त नेता के अलावा वरिष्ठ मिथिला राज्य अभियानी पंडित रविंद्र मिश्रा, शिक्षावाद डॉक्टर कन्हैया जी झा, वरिष्ठ पत्रकार डॉक्टर समरेंद्र पाठक, पत्रकार आ गायक सज्जन झा, समिति नोएडा संयोजक मदन कुमार झा, सुजीत मिश्रा शामिल छलथि। ज्ञात हो कि अंग्रेज के कुटिल नीति के फलस्वरूप सुगौली संधि के तहत मिथिला के विभाजन क एहि अस्तित्व पर मैथिल अभियानी लोकनि भाषा आधार पर अलग मिथिला राज्य के लऽ कऽ 100 वर्ष सँ बेसी समय सँ आंदोलन करैत छथि। अखिल भारतीय मिथिला राज्य संघ समिति के प्रतिनिधि मंडल समिति के अंतर्राष्ट्रीय संयोजक प्रोफेसर अमरेंद्र कुमार झा और अखिल बिहारी मंच के राष्ट्रीय अध्यक्ष कौशल पाठक के नेतृत्व में बृहस्पति दिन केंद्रीय सड़क परिवहन एवं राजमार्ग मंत्री नितिन गडकरी के पृथक मिथिला राज्य मांग सहित 35 अन्य मांग के लऽ कऽ एकटा ज्ञापन सौंपल गेल। शीतकालीन सदन सत्र के बीच ई मुलाकात गडकरी जी के आवास 02 मोतीलाल नेहरू मार्ग, दिल्ली में भेल। प्रतिनिधि मंडल सदस्य पंडित संजीव योगी नितिन गडकरी के माथ पर हाथ राखि आशीर्वाद देलथि। प्रतिनिधि मंडल मिथिला पेंटिंग सँ बनल पाग आ शॉल सँ हुनकर स्वागत केलक। केंद्रीय मंत्रिमंडल के नवरत्न में एकटा गडकरी जी पृथक मिथिला राज्य के समर्थन करैत बतेलथि जे मां जानकी भूमि मिथिला बहुत दिन तक उपेक्षित नहि रहत और अन्य सब मांग पर गंभीरता पूर्वक विचार करे के आश्वासन दिलथि।